बेटा के एहि तरह के बांधने छी अहाँ सब आय, हम मारलू एते मार किया मारले यौ एते चिंता नहि करू। अखनी खोले के कोशिश नहीं करू आय, किया नहि खोलबै जब तक फैसला नहीं होते एते जे चिचिया बांध देब वएह रस्सा लगा के बांध देब समाज बाबू रे चिंता नहि कर हम आबि गेल छियौ आबि गेल छियौ तू चिंता नहि कर एकरा बाप के हमरा बचावा बाबू हमरा बचावा काला ना हाथ नहीं लगाओ अभी अभी समाज के अंदर में है सब की भेलै यौ की भेलै बाजू ने। अखनी समाज के अंदर में है पंचायत बैसल छौ पंचायत के तू नहीं मान के खोले ला गेला अरे की भेलै से बात बैठ, बताउ बैठ, ना अहाँ सब हाँ वह के फैसला करबो जाय शांत तोरा रहो अभी, शांत रहो। जुर्माना है तो बेटा के। आ जुर्माना भरा पड़तो बचावा ना अहाँ के बेटा एहन घिनौना हरकत करे वाला एहन दरिंदा के अहाँ अपना हाथ में रखने छी कि दूसरा बाप बेटी के इज्जत लूट लेतै केहन कर पलको की केलकै रे टुनकी बा अपना बेटा के खून पोछै छी लेकिन हमरा बेटी के आई मासूम बचिया के दशा देखी तरे सौंसे खून नहीं देखते रे तोरा शर्म नहीं होई छौ रे आई देह पर एक ए, रत्ती बचिया के कपड़ा नहीं दशा छै पुर्जा पुर्जा कदल को हम तोरा तोहर शर्म नहीं बेटा होता? टुनकी बा अरे कोन एहन बड़का बात कऽ देलकै आँय? अरे की भऽ गेलै ए चुप रहो चुप रहो अहाँ के लेल नॉर्मल बात है नॉर्मल बात हैं अरे यार नॉर्मल बात बच्चा के नहीं बलात्कार करे के कोशिश करे छलै ई अरे किया ने गाछी में अरे ई नॉर्मल बात नहीं भेलै यौ आय नॉर्मल बात नहीं भेलै नॉर्मल बात अरे समाज में आइ काल्हि तऽ होइते है कनी बात नॉर्मल हमर बात बेटा केलकै तऽ कोन जुर्म केलकै यौ सुनियो समाज बाबू सुनियो अहाँ के लेल नॉर्मल बात भऽ गेलै आ यहाँ के बचिया सके एहन बात होल हो रहितै तऽ यहाँ पर की बीतै तब नॉर्मल बात समझती अहाँ एकर जुर्माना हम सब भरबो आ तोरा दिअ पड़तौ जुर्माना लगतौ जुर्माना ओहि बचिया के हालत देखतौ देखतौ ओकर हालत बात केहन बोलै छै जेहने बाप तेहने एकरा बेटा शर्म नहि होइ छौ रे आ एहन नॉर्मल बात बात होइ छै छै, तऽ की नॉर्मल हेतै? बात। समाज में होइते रहै छै शर्म नहि छौ रे हर कर- बजर खसुआ टटीबा समाज में होय छै त तोरे सन सन बेटा के कुत्ता छौ एने गंदगी वाला लड़का जे छै सबके ते माय बहन के बहु बेटी के जे खराब करै छै जिंदगी। हाँ एकर फैसला करो हेयो हम पूरा तऽ एहि कहै पर छी- एक्शन लियौ हम समाज तऽ भाई कहै छी हमरा पहिले एकरो पीटे दिअ दो तब नहीं फैसला नहीं दे अब फैसला पहिले दू पड़ल दू डंडा हाँ, ओकरा फैसला फैसला दे ओकर। नहीं नहीं हाय मार हाय हाय मारियौ हाय नहीं फैसला फैसला बाबू समाज बाबू बचाइए केना छोड़ देबै केना छोड़ देबै समाज छोड़ दे, छोड़ दे, टटीबा के हम छोड़बै बचाइए अरे ना लड़ा जाए नहीं करू बाबू छोड़ दे। कहै छै जे की हेतै समाज में शांत होइते रहै बैठा छै रहू अहाँ शांत भऽ जाउ समझ गेलियै तू सब अहाँ सब बात समझ गेलियै अहाँ मार खा ले लोग के बेटा के बचबै लए एलहुँ। बाबू बेटा के बचबै लए एलियै समाज बाबू चुपचाप समाज के बात सुनियौ आ जे समाज पंच में फैसला करत ओ जुर्माना अहाँ भर के अपन माने बेटा के पड़त लऽ अहाँके बाबू जे बचाओ अहाँ बुझि गेलियै? सब बैस उएह बात मानबै तू समाज बैस ने बैठो बैस बेटे लग बैस रे की सुनि रहल छियै आँय इएह कुकरम करै छलै तू ठीक केलकौ तोरा ठीक केलकौ तोरा तऽ मारि नहि देलकौ चले उचित केलकौ तोरा तऽ मारि देबक चाही ई सब कालाकांत बाबू अहाँ सब की कहै चाहै छी की अहाँ सब दंड दै लए चाहै छी कहू। कहलहुँ कि सारा समस्या के देखैत जे है एकेटा फैसला निकलि रहलै हन बुझलियै हाँ बाजो सब नहि बात तऽ हम अपने- बजबो हम सब बात बजबो अपने एकर के की सामने दशा में। करबै से हाँ हाँ सब बात तऽ स्पष्ट अहाँके सामने हाँ। भइए टा गेलै एहि समाज के बात भेल छ बौआ जे तोरा 1 लाख के जुर्माना भेलो 1 लाख के 1 लाख समाज बाबू एते एहि रुपया समाज कतऽ के से देतै बीच समाज में तोरा एहिठाम गिन के देबऽ पड़तौ यौ समाज बाबू ई कोन फैसला करै छियै जाय केकरो बेटी के जिंदगी खराब कऽ देलकै आ तब ओकरा 1 लाख रुपया लऽ कऽ छोड़ि देबै हमर बेटी के ई करोड़ों के जिंदगी छियै करोड़ों के इज्जत छै ठीके कहै छथिन। इज्जत मिलतै हाँ। 1 लाख रुपया ठीक छै मानो 1 लाख रुपया नहीं बुझलियै एकर सजा जे है 5 लाख रुपया दे दियौ बुझलहुँ नहीं कि नहि? समाज बाबू ये नहीं, नहीं। नहीं, नहीं। आइ के खातिर अहाँके घर घरारी बेचऽ पड़तै तऽ बेच दियौ लेकिन अहाँके दंड दिए पर 5 लाख रुपया यौ सरपंच बाबू अहाँ कहै छियै 5 लाख रुपया दै ला लेकिन हमरा बेटी से बियाह के करतै एहन दुर्दशा देख कऽ हमर बेटी के सब जिंदगी खराब भऽ गेलै यौ सरपंच बाबू एहि पर तऽ सोचू कि के रुपया पर जाइ छियै विचार भऽ रहल है, विचार भऽ रहल है, शादी अहाँ हेतै, अपने विचार भऽ रहल छै। एकरा तुरंत फेर शादी हमसब करा देबै, ओहि लए चिंता नहि करियौ। इएह समाज में सब कोई मिलके शादी 5 लाख रुपया अखनी के अखनी प्रेजेंट करू हाँ। आ नहीं तऽ घरारी लिखू हमरा सबके समाज के नाम से। एकरा रहै लड़की के नाम से। अखन कतऽ से हम देब? लड़की के नाम से लिखू अभी घरारी। कतऽ से देब हम? आय घरारी लिख कऽ दही नहि, बचिया के नाम पर लिखऽ पड़तौ। कागज पर ला रे, हाँ कागज ला, इसे लिखाओ। लाओ कागज। ठुनकल की जा, ठुनकल की जा तू, एकरा छोड़बै नहि तू ठुनकल की जा। तऽ दोसर ठमा फेर एकर बेटा ई चोरबा करल। देखलिए केहन कुकुर चला सब देखे आओ। केहन तार में एलन से। अरे वाह, आय तऽ ई बात घेरारी होइते गाँव पर रहैए। होइ के लोग घेरारी। आय एहने लोग काम करे है कान, लोग नीक काम करे है कान। आय बचाओ ना। गुनाह जब दस नाम केबे होए केलक तऽ लोक अहाँके समाज में। बेटा तऽ सजा भेटबे करतै, बुझलहुँ कि नहि? हम तऽ समाज के छुके वाला नहि छियै। बचाओ ना। हाँ। बाबू अहाँ सब जे कहै मान छियै नहि से हेतौ। करै छी। 5 लाख भऽ गेलौ जुर्माना तोरा, 5 लाख लगौ। हाँ ओ एक रत्ती 4 आना पाइ नहि छूटल जेतौ। अरे हमर बेटा कुकुम केलकै हन तऽ दैये पड़तै, ई भोगना तऽ भोगिये पड़तै। हाँ समाज तऽ बाबू। ला यौ समाज कागज ला, बाबू, लिखा अहाँ एकरा। किया 5 लाख बार बार अहाँ सब पैसा लऽ जाइ छियै? हमरा बेटी साथे बियाह के करतै? कनिया भऽ कहियौ जेतै बियाह। कहियौ ई हमरा बेटी के जिंदगी खराब केलकै। बियाह हेतै तऽ एकरे से कहियौ हमरा बेटी के बियाह करै ला, एकरे कहियौ। अच्छा हेतै बाद में, पहिले 5 लाख रुपया हमरा हाथ में वो अपने फैसला नहि लियौ, समाज अपन दिमाग से काम दिमाग से करता। अहाँ सब कहाँ लऽ रहल छियै फैसला? हाँ हम यहाँ ले लिए ने, 5 लाख ले लिए, एकरा शादी सब करेबै, काल्हि शादी एकर हेतै। आ नहि कहब तऽ सुनै छी आइए ने दिन सबटा आइए गप शादी सुनै छी ने। भऽ जेतै, अवश्य हेतै। क्या चाचा जाने? इज्जत आय चुनालाल जी, मान मर्यादा सबटा मेटा देला रे। केहन कुकरम बेटा पैदा केलू हम से नहि जाय। सोच तू एहन हमर बेटा नहि लायकी करत तो तोरा हम सोहरिये में मारि देतियो नून चटा के, सोहरिये में। चुनालाल अब इएह दुआरे टाइम तोरा नहीं लगाबो, पढ़ेलियो लिखेलियो आय। टाइम नहीं लगाबो, हम सब जेबै आब दोसरो जगह पंचायत छै, तऽ जल्दी में तू पाइ जमा कर। हाँ जल्दी हमरा सबके यहाँ से जल्दी। समाज बाबू अखन कतऽ से एतै आय? अखन एकाएक कहै छियै कहाँ से एतै? अभी? कहाँ से एतै? कोन की बा तू एते बात पहिले सोचली रहे जे हमर बेटा एते बड़ा घटना करतै? तखन नहि रहो तोरा इज्जत आ मान आ पैसा। अखन तू पैसा देखै छी, दौलत देखै छी, इज्जत देखै छी। अखनी के अखनी प्रेजेंट करू, अखनी के अखनी। जा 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 पाइ लाबो, नहि मानबो। आइ के लेल मोहलत नहि दियल जाय, देल जाय। मोहलत तोहलत किछु नहि ठीक हेतै। है समाज बाबू, जे अहाँ सबके इच्छा, हाँ जा, जे पाइ अहाँ लाबो। सब कहि सकै छी अखन तू जा, पहिले पाइ लेने आबो, 5 लाख सब करे रुपया ला हम एतऽ तैयार समाज छी। के बीच समाज में बाबू तू जमा सब कर। करे ला तैयार छी। जब हमर बेटे नालायकी कल गेलै तऽ अब हम की करिए?